स्वागत करबै आ हुनका स्वागत कऽ देबऽ के लागी इशिका भुजेल जी के हम हाथ अनुरोध करबै। इशिका भुजेल जी, फूलो जी, फूलो जी। हाँ, मेहमान छै आ मेहमान कलाकारो छै। मेहमान आ मेहमान कलाकार, हुनका स्वागत कर देबऽ के लागी इशिका भुजेल जी के हम अनुरोध करबै। ललका पीरा सब एतऽ धयल छै। तऽ ओ सब एके रंग के खिला एक बेर में धऽ दै छै। सबसे पहिले एकटा बात कहियो सोचने छली कि अपन बहिन के हाथ से सम्मान होता। केकरे कहै छै, केकरे कहै छै? ई हमर अपन दीदी है ना। हाँ, सबटा अमृत चुबि रहल छै, आबू जगाउ विशेष के। सबटा अमृत चुबि रहल छै, आबू जगाउ विशेष के। हम अहाँ सब ओहि माटिक संतान छी जहिया अखनो प्रेम फुलाइए कुसुमा सलहेश के। गीत गबै छी हे यौ बगरिया सएह तिरहुतिया देश के। गीत गबै छी हे यौ बगरिया सएह तिरहुतिया देश के। तऽ अपने सबके बीच में बहिन बहिन के सम्मान कर रहल छथिन, अतिथि कलाकार सेहो छथिन। आ देखियौ कतेक नीक जे है से आइ हमरा सबके कलकतिया वाली सिनेमा के प्रमोशन कार्यक्रम चलि रहल छै जनकपुर के पवित्र भूमि पर। सब गोटे अपने सब माया स्नेह प्रेम करबै तऽ हमरा सबके मेहनत दिन राति चलैत रहतै। तहिना हाँ, मीडिया पार्टनर, मीडिया पार्टनर सेहो एकटा बहुत बड़का हुनकर सपोर्ट रहै छै। तऽ एहि कलकतिया वाली सिनेमा के मीडिया पार्टनर अनिल जी, निराला जी, प्रमोद जी, रंगीला जी आ तहिना चांदनी झा जी, ई सब हमरा सबके एहि सिनेमा के मीडिया पार्टनर छथिन। तऽ हुनका एहि मंच पर आबऽ के लेल आमंत्रण करबै। एहिठमन जे उपस्थित छी हमरा सबके मीडिया पार्टनर बहुत सहयोग करै छथिन आ एक दोसर के सहयोगसँ मतलब कोनो भी चीज बनऽ में आ बनाबऽ में असगर आदमी सक्सेस नहि भऽ सकैए, हजारो हाथ रहै छै। तऽ हुनका सम्मान कऽ देबऽ के लागी हमरा सबके बीच में कृषि, हाँ, कृषि एक्सपर्ट उप सचिव पद में छथिन आदरणीय श्री नथुनी शाह जी के हम हार्दिक अनुरोध करबनि हुनका सम्मान कऽ देबऽ के लागी। एहिठाम सब तरह के एक्सपर्ट सब छै, नया नया एक्सपर्ट, हमरा सबके अभिभावक, गार्जियन सब एहिठाम मिल कऽ हमसब कोनो भी काज करै छी। जोरदार ताली से स्वागत करबै। लगा देली? अपनो लगा दै छै। हाँ सर, दोसर एहि विषयमे सम्पूर्ण गोटेके नमस्कार। हम अनिल अपन संचारकर्मीके रूपमे कार्यरत छी और मिथिलाके और एहि माटि पानिसँ जुड़ल जतेक भी आस्थाके केन्द्र बिन्दु छै, ई माँ जगत जननी सीताके भूमि छनि और एहि भूमिसँ उज्जवल जे भविष्यके लेल मिथिलाके जे प्रवृत्ति छै, मिथिलाके जे कल्चर छै, जे लोप भऽ रहल छलैए, मुदा ओ लोप अखन जीवित छै से हमरा सबके आभास भऽ रहल छै। कैला कि विगतमे हमरा सबके दादू छथिन रामनारायण ठाकुर जी, हास्य व्यङ्गमे मिनापमे वर्षों वर्षसँ दशकों से अहाँके ओ सब काज कऽ रहल छथिन। हुनके संगे हमरा सबके प्रेरणा भी मिललै। विगतके दिनमे की देखल गेल छै, एहिठामके सङ्गीत क्षेत्रमे पैसा छै तऽ सब चीज छै, लेकिन डिजिटल मीडिया अयलाके कारण अहाँके सजिलोपन भऽ गेल छै। कैला कि एकोटा दूटा या चारिटा वीडियो से या गीत से अहाँके लोक ब्रांड बनि सकै छै। विगतमे किछु दिनमे सङ्गीत प्रेमी हमहूँ छलियै। बहुत दिन पहिले गंगा कैसेटसँ हमरो सबके म्यूजिकल वीडियो सब निकलल रहै, लेकिन ओहिमे लाखों लाख रुपया निकललै, लाखों लाख रुपया लगलै। कैला तऽ ओहिके समय और अखन वर्तमान हरेक चीज चेंजेबल भेलाके कारणसँ अखन जे हमरा अहाँके मिथिलाके कल्चरके वेशभूषाके रंगमे बहुत प्लेटफॉर्म सब छै, मिथिलाके कल्चरके हरेक तरहसँ लोप भऽ रहल छै। लेकिन हमसब लव you Mithila टीमसँ आग्रह करबै कि एहने समाजसँ जुड़ल और एहि माटि पानिसँ जुड़ल जतेक भी आस्थाके केन्द्र बिन्दु छै ओहि हिसाबसँ ई फिल्म सब भी निर्माण कयल जाउ। जे अथी कलकतिया वाली फिल्म छलै, पहिल छलै लव you Mithila टीमके, ओहिके लेल भी इनकर सफलता मिले कामनाके संग और आबे वाला दिनमे ऐसने ऐसने जनताके जे इच्छा छै, जनताके जे अहाँके समर्थन छै, अपने सबके मिलित रहतै और ऐसने अपने सब प्रगति करी से कामनाके संग हम अनिल निराला अपने सबसँ विदा चाहै छी। नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके बीच में बहुत कलाकार सब एहिमे काम केने छथिन। एहि क्रम में सहायक खलनायक के रूप में श्री जीतू यादव जी सेहो छलखिन। हुनका एहि मंच पर आमंत्रण करै छी। श्री जीतू यादव जी, हिनकर रोल जे देखबै सिनेमा में तऽ से भी नहि छै। हाँ, बहुत भयानक, एना के तकबे करत ने तऽ बुझाइत जे की होतै की नहि। बहुत भयंकर रोल केने छथिन सर। अभी तक देखे तऽ बुझाइ ओहने देखे। हाँ, आ सर कहै छथिन श्री रामनारायण ठाकुर जी कि हम अखनो हुनका एहने देख रहल छी। ए खा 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 कन हो ओकरे दिस भऽ गेलै। और हमरा सबके एकदम बहुत नीक परफॉर्मेंस केने छथिन कलकतिया वाली सिनेमा में श्री जीतू जी, तऽ हुनका सम्मान कऽ देबऽ के लेल आदरणीय हमरा सबके हास्य बैंक कलाकार श्री रामनारायण ठाकुर जी के हम एहि मंच पर आमंत्रण करै छी जे अता हमरा सबके जे नव एकदम जोशीला एकदम नया ऊर्जा से भरल जे विलेन खलनायक के रोल केने छथि, हुनका सम्मान कऽ देबऽ के लेल हम हुनका हार्दिक अनुरोध करबै। डायलॉग सहित। डायलॉग सहित। आइ ठीक भऽ गेलै आँखि। ठीक भऽ गेलै। राघु राघु राघु। रघु के रोल छै, रघु के। हाँ, रघु है रघु। चलू, अपने सबके बीच में हमरा सबके एकटा म्यूजिशियन महोदय छथिन जे सिनेमा में गीत सब में म्यूजिक दै छथिन। एहि कार्यक्रम में अखन नहि छथिन, मुदा वीडियो कॉलिंग में छथि, अपना गाम पर गेल छथिन। देखियौ भाईजी, सब गोटे अपने के वेटिंग में छै एहिठाम। हमरा सबके बीच में आदरणीय श्री प्रमोद जी, आदरणीय श्री प्रमोद जी एतेक मीठ म्यूजिक बनबै छथि मैथिली और मिथिला के लेल, सुनिते मात्र अपने सबके मन मुग्ध भऽ जायत। एहि मिथिलो में एहन एहन म्यूजिशियन सब, गीत संगीत में म्यूजिक देबऽ वाला म्यूजिशियन सब है आ बहुत मेहनत करै छथिन प्रमोद भाईजी, तऽ हुनका सम्मान अपने सब जे है से जेहने देखऽ मे सुंदर, जेहने देखे में सुंदर छथिन तेहने म्यूजिको आ तेहने म्यूजिको हिनकर सुंदर छै। तऽ म्यूजिक तऽ सुंदर सुनिए के बुझाते। तऽ हिनको सम्मान कऽ देबऽ के लेल सब गोटे एहिठाम से जोरदार ताली से हिनका सम्मान कऽ दियौ। हुनका तऽ ताली के गड़गड़ाहट जाय और हुनका बुझाय जे हमर सम्मान आइ वीडियो कॉलिंग से भऽ रहल छै। हिनका गाम पर गेल छथिन, बहुत जरूरी काज छलैया। तऽ एहिठाम से भाईजी हमसब सब गोटे अपने के बहुत सम्मान कऽ रहल छी हृदय से, दिल से। आ आब ई कलकतिया वाली प्रमोशन वाला जे कार्यक्रम छै, एहिमे पुनः एहि कार्यक्रम के हम अगाडि बढ़बै छी। तऽ